नमस्कार जय मिथिला, हम शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज़। आइ अहाँ सबके बता दिया, आइ 21 दिसंबर छै और 21 दिसंबर के आइ खास करके रामानुजन जी के जन्म दिवस के एक दिन पूर्व गणित मेला के आयोजन विद्यालय में भेल छलै। कान्हर कपिलदेव सरस्वती विद्या मंदिर स्थान में अखन हमरा साथ एकटा श्रीमान जी बैसल छथि, हिनका से विशेष बातचीत करब। और अहाँ सबके बता दिया, योग और ध्यान और संग संग एक्सरसाइज व्यायाम जो होइ छै किएक मनुष्य के लेल जानकारी छै, किएक मनुष्य के लेल जरूरत छै, ताहि पर विशेष रूप से बातचीत करब। सबसे पहिने श्रीमान जी अपन छोट छिन परिचय देबै। अहाँके बहुत बहुत धन्यवाद एहि विषय पर चर्चा करैके लेल। हमर नाम पुण्यानन्द अछि, हम एकटा रिटायर्ड आदमी छी और सहज मार्ग रामचंद्र मिशन के एकटा पद्धति छै, ध्यान के पद्धति, ओहि पद्धतिसँ हम जुड़ल छी। सहज मार्ग के विश्व जे हेडक्वार्टर छै ओ अपनेके कान्हा शांतिवनम हैदराबाद में छै। और ई जे हमसब जे ध्यान के महत्व लोकके बुझबै छियै, एकर प्रचार और प्रसार एखन हमर संस्थाके द्वारा 170 देशमे भऽ रहल अछि एक साथ। एहिमे 10,000 जे छथि से प्रशिक्षक एहिमे विभिन्न देशके एहि कार्यके लेल लागल छथि। और ई हमरा सभक कार्य एकदम पूर्ण रूपसँ निःशुल्क होइत छै। हमरा लोकनि सेवा करबाक उद्देश्यसँ ई काज करै छी। एना तऽ डिजिटल दुनियामे अहाँ सब टीवी पर बहुत सारा ध्यान संस्था चलै छै और बहुत सारा चैनल चलै छै, तहू पर देखैत हेबै, लेकिन ओ किएक जरूरी छै ताहि पर विशेष बातचीत हम करब। संग संग अहाँ सबके पता है जे आदरणीय प्रधानमंत्री के द्वारा 21 दिसंबर के जे छै से विश्व ध्यान दिवस घोषणा कयल गेलै। आ हिनकोसँ एहि विषय पर किछु विशेष बात पहिने हम बातचीत करब जे गणित मेला भेलै, आइ गणित दिवस हमसब मुख्य रूपसँ आइए गणित दिवस जे आयोजन केलिए, किएक होइ छै? गणित के जे हमरा बीच महान गणितज्ञ भऽ चुकल छथि श्रीनिवास रामानुज जी, हुनकर जे देन छै तकरा लोक बिसरल जा रहल छै। खास कऽ कऽ स्कूलके बच्चा सब गणितसँ कनेक डराइत रहैत अछि। तऽ ई दिवस जे मनबैत छी ताहिमे हम हुनका सब हुनकर जे कथा, हुनकर जे इतिहासके दोहरेलहुँ, बच्चा सबके ओहि अवसर पर प्रोत्साहित केलहुँ ताकि बच्चा सब गणितसँ जे छै से दूर नहि रहए, गणितक जे आश्रय लिअ और अपना जीवनके भविष्यके जे उज्ज्वलसँ उज्ज्वल बना सकए। बिल्कुल। और गणित जे छै से अगर देखल जाता है दैनिक जीवन में पूरा मूल रूप से गणिते छै, कियाकि समय के गणना संग संग जे भी कोनो क्रिया होइ छै सबटा गणित पर आधारित छै। और पूरा ब्रह्मांड, जेनाकि एकटा बच्चा सेहो कवितामे कहलक जे उन्होंने ब्रह्मांड को गणित जानकर इस पर शोध किया, बहुत सुंदर कहने छलथि हन। और विशेष रूपसँ बातचीत करब जे आइ विश्व ध्यान दिवस छलै और अपने एलियै बच्चा सबके ध्यान सेहो करेलियै, संगमे किछु आचार्य दीदी अभिभावक सब सेहो ध्यान केलखिन। ध्यान किएक जरूरी छै इंसानके लेल? देखू, मन जे छै से बड़ा चंचल होइ छै। मन जे छै से एकदम एतेक मनके गति एतेक तेज छै जे हमसब एतऽ बैसल छी और हमर मन अचानक चंद्रमा सूर्य पर चलि जाइत अछि। तऽ मन जे छै से बहुत तेज भेनाइ मनके बहुत नीक बात सेहो छै, लेकिन आदमीके पढ़बा लिखबामे, कोनो वस्तुके निर्णय लेबामे, एहि सबमे मन जे छै जाबत तक शान्त नहि रहै छै, स्थिर नहि रहै छै, अपना अन्दर अधीन नहि रहै छै, ताबत तक आदमी खूब नीक ढङ्गके से निर्णय नहि लऽ सकैए। विद्यार्थीके लियौ, अगर ओकर मोन स्थिर छै, शान्त छै, तऽ ओ जे किछु अध्ययन करैत अछि, चाहे अपना घरमे चाहे विद्यालयमे, ओकरा ओ अधिकसँ अधिक जे छै से ओकरा ओ प्राप्त कऽ लैत अछि। कारण जे ओ फोकस्ड रहैत अछि, ओकर फोकस जे छै से ओही स्थान पर रहै छै, ओही विषय पर रहै छै। एहि लेल विद्यार्थी सबके लेल ध्यान सेहो बहुत महत्वपूर्ण छै। और आइके समयमे जे हमर आइके जे छात्र वर्ग अछि, भाइ बहिन अछि, जे विद्यालयमे पढ़ि रहल अछि, ओ हमर भविष्य छी देशक। और हमर भविष्य, देशक भविष्य अगर बढ़िआँ बनत, अगर सक्षम हैत, अगर विद्वान हैत, समझदार हैत, तऽ हमर देश जे छै से विशेष रूपसँ प्रगति करैत चलि जायत। तऽ एहि दुआरे ध्यानक महत्व बहुत छै अपना जीवनमे। एना तऽ 21 जून के योग दिवस, विश्व योग दिवस होइ छै और 21 जून के अंतर्राष्ट्रीय योग दिवस जे छै, तऽ योग और ध्यान कतौ ने कतौ एक दोसरके पूरक छै और एक दोसरके अभिन्न अंग कहल जा सकै छै। तऽ आइ प्रधानमंत्री जी जे छथिन से 21 दिसंबर के विश्व ध्यान दिवस एकटा घोषणा केलखिन हन। बहुत ठीक कहलियै अपने। योग और ध्यान दुनू एके चीज छियै। योग जे भेल ताहिमे हठ योग होइ छै, जाहिमे हम अनेक प्रकारक शरीरके जे छै से लचीलापन बनेनाइ, शरीरके स्वस्थ रखनाइ, एहि सब पर के ध्यान दैत हम योग विभिन्न आसनके द्वारा योग करै छी। लेकिन ध्यान जे छै एकरा राजयोग कहल गेल छै, योगक राजा। अर्थात एहिमे हम शरीरके साथ नहि लै छी, एहिमे हमर मोन आओर आत्माके संयोग होइ छै। हम अपना मनके अपना आत्माके साथ जोड़बाक प्रयत्न करै छियै, हम अपना मन पर कंट्रोल करबाक, मनक मालिक बनबाक प्रयास करै छी, ताकि हमरा अंतरात्मासँ जे कोनो आदेश आबि रहल अछि, कोनो सुझाव आबि रहल अछि, ओकरा हम बुझि सकी, समझि सकी। एखन की होइ छै, व्यक्ति अपन परिस्थितिके प्रभावमे रहैत अछि, परिस्थिति ओकरा जे चाहै छै से करबा लै छै। लेकिन जे व्यक्ति ध्यान करैत छथि, जिनकर मन अपना वशमे छनि, ओ ओकर जे ठीक होइ छै, जे सच्चाइ छै, जे वास्तविकता छै, ओकरे पकड़ि कऽ चलै छथि। एहि दुआरे ध्यानक महत्व प्रत्येक व्यक्तिक जीवनमे बहुत अधिक अछि। अगर कहल जाय तऽ जेना मनुष्यके लेल भोजन जरूरी छै, तहिना ध्यान सेहो जरूरी छै। शारीरिक पोषणके लेल जहिना भोजनके महत्व छै, ओहिमे संतुलित भोजन हेबाक चाही, ओहिमे जे छै से एहन भोजन सेहो करी जाहिसँ कि शरीरमे अधिकसँ अधिक हमर बलवान रहए, बीमारीसँ लड़ैके क्षमता हुए, तऽ पूरा शरीरके लेल हम भोजन करै छी। तहिना हमरा मस्तिष्क, हमरा आत्माके भोजन ध्यान अछि। ध्यानके द्वारा हम जखन अपना आत्मासँ जुड़ै छी तऽ आत्मा जे छै से किछु देरके लेल प्रसन्न भऽ जाइ छै। आत्मा जे छै जो परमात्माके रूप छै, परमात्मा कहियौ आत्मा कहियौ एके बात छै। हम आत्माके जरिए परमात्माके संसर्गमे पहुँच जाइ छी। आओर अपने ध्यान देबै जे अगर ध्यान जे केओ करै छथि, हुनका ध्यान केलाके बाद बहुत शान्ति, बहुत से आनन्दक अनुभूति होइ छनि। तऽ एकर अर्थ ई भेलै जे किछु क्षणके लेल जतेक काल ओ ध्यान केलनि, ओतेक देरके लेल हुनकर संयोग अपन आत्मा अपना परमात्मासँ भऽ गेलनि। आओर तकर बाद हुनका इहो बुझऽमे आबि गेलनि जे हमर आत्मासँ जे हमरा गाइडेंस भेटैत अछि, जे दिशा निर्देश भेटैत अछि, हमरा ओकर पालन करबाक चाही। एहिके लेल जरूरी हुनका छनि जो सच्चाइ, वास्तविक सच्चाइ की छै सेहो जानथि। ध्यान केलासँ की होइ छै तऽ व्यक्तिके जे चेतना शक्ति छै ओ पैघ होइ छै। जहन चेतना पैघ होइ छै तऽ कोनो वस्तु विषयके आओर नीक जकाँ ओ बुझऽ लगै छै। आओर अगर कोनो चीजके अपने वास्तविक रूपमे बुझऽ लगै छियै, तकर बाद जे छै अपनेके जीवनके अपनेके निर्णय जे जीवनसँ सम्बन्धित अछि ओ एकदम वास्तविक होइ छै आओर एकदम नीक होइ छै। अच्छा, एतेक व्यस्त जीवनमे बहुत लोग छथिन जे एहिपर नहि ध्यान दऽ पाबै छथिन आओर नहि कऽ पाबै छथिन, तऽ हुनका कमसँ कम कोन एहन समय रहै जे ओ ध्यान मूल रूपसँ करता? बहुत नीक प्रश्न पुछलहुँ हेँ। आइके समयमे सब केओ बहुत जे छै से व्यस्त छथि आओर ई एकटा शिकायत, आम शिकायत होइ छै जे हमरा मौका नहि अछि, हम कखन ध्यान करब। देखियौ, ध्यान करबाक जे आदर्श समय छै ओ छै सूर्योदयसँ पहिले। अर्थात हमरा जखन सूर्योदय होइत अछि ओहिसँ पहिले ध्यान कऽ लेबाक चाही। तथापि आइके जे बहुत भाग दौड़के जीवन छै, आदमी व्यस्त रहैत अछि, बहुत देर तक जे छै से ओ कार्य करैत रहैत अछि, देरसँ घर अबैत अछि, ओ स्वाभाविक छै जे ओतेक सवेरे नहि जागि सकैत अछि। तखन की आवश्यक छै तऽ अपन जे दिनचर्या छै तकर प्रारम्भ हम जखने जगै छी तखने यदि हम ध्यान कऽ ली, 15 मिनट 20 मिनट ध्यान कऽ ली, तऽ हमर मन जे अछि से स्थिर रहत। ओकर बाद हमर दिन भरिके जतेक कार्य हैत, जे कोनो निर्णय हैत, ओ बड़ा ठीक रहत और हमरा ओ प्रभावी हैत। अच्छा श्रीमान जी, जेना बहुत प्रश्न एहन कोनो नहि छै, लेकिन अगर कोइ व्यक्ति बैसै छथिन तऽ एखन तऽ एतेक चिन्तासँ भरल छथिन, प्रत्येक व्यक्तिके मस्तिष्कमे किछु ने किछु चिन्ता रहिते छै। ओ जखने आँखि बन्द करै छथिन तऽ अपन किछु एहन दिनके याद हुअ लागै छै जे मतलब ध्यान की करथिन, हुनकर मन विचलित भऽ जाइ छै। की क्रिया छै? क्रिया मतलब की चीजपर किछु मनमे मस्तिष्कमे किछु सोचथिन तहने ने ओहिपर ध्यान करथिन। बहुत बढ़िआँ, बहुत नीक चीज पूछल है अपने। वस्तुतः हमर मन जे अछि, पहिले कहने छलहुँ जे बहुत चंचल अछि। हम जखने हमर मन स्थिर होइत अछि, जखने हम ध्यान करऽके लेल बैसै छी, तऽ किछुए देरके बाद हमर मन फेरसँ भागऽ लगैत अछि। हमरा मनमे भटकाव आबऽ लगैत अछि, नाना प्रकारक विचार जे छै से हमरा मनमे आबऽ लगैत अछि। एहि लेल ध्यानके एकटा खास विधि छै प्रशिक्षणके, जाहिमे ई सिखायल जाइ छै जे जखन अहाँ ध्यान करैके लेल बैसै छी आओर जखने मन भटकऽ लागै तऽ अपनाके सचेत कऽ लिअ जे हम एखन ध्यान करैके लेल बैसल छी, हमरा अपना ध्यान पर, अपना हृदय पर अपना ध्यान हमरा करबाक अछि, हमरा अपन अंतरात्मासँ जुड़ि कऽ रहबाक अछि आ पुनः अपना हृदयसँ जुड़ि जाउ। तऽ एकरे प्रैक्टिस लगातार करैत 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 एकटा एहन समय आबि जाइ छै जखन अपने ध्यान करैके लेल जखन बैसब तऽ अपनेके ध्यान तत्काल लागि जायत। चलू बहुत सुन्दर। और अगर हम बता दी तऽ मनुष्यके जीवन जे छै से एकटा जीवन नहि, ई संघर्षके जीवन छै। संघर्षके जीवनमे अगर अपना आपके ईश्वरीय शक्ति प्राप्त करऽ चाहै छै आओर देवतासँ जुड़ऽ चाहै छै तऽ ओहिके लेल ध्यान बहुत जरूरी छै। जेनाकि कहलखिन जे मन चंचल छै, एकटा बहुत सुन्दर गीतो अहाँ सब सुनने हेबै, ये मन बड़ा चंचल है कैसे समझाऊँ इसे। तऽ समझाबैके एकेटा कारण छै जे ध्यान करियौ। जहन ध्यान करबै ने तऽ आत्मामे शुद्धिकरण होइ छै आओर मन मस्तिष्कमे सेहो शुद्धिकरण होइ छै। बहुत रास चिन्ताके छोड़ि कऽ चिन्तन केनाइ शुरू कऽ सकै छी। तऽ हमरा सबके लेल ध्यान बहुत जरूरी छै। आओर सङ्गमे जेना चर्चा भेलै तऽ योगा आओर ध्यान दुनू एक दोसरके पूरक छै, कहल जाय तऽ दुनू एकटा दुनूके अभिन्न अङ्ग छथिन। तऽ योगा सेहो जरूरी छै। आओर ई प्रदूषित वातावरणमे, प्रदूषित पर्यावरणमे अगर अपना आपके स्वच्छ राखऽ चाहै छी, स्वस्थ राखऽ चाहै छी तऽ ओहिके लेल ध्यान आओर योगा दुनू आवश्यक छै। तऽ निश्चित रूपसँ हमरा सबके करबाक चाही। अगर विशेष नीक लागल हुए तऽ वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करब, अपन जन जन तक पहुँचायब। आओर जागरूकता अभियान एकटा कहल जाय तऽ हमसब समाजमे लोकके स्वस्थ केना रखबाक छै, स्वच्छ केना रखबाक छनि, हुनकर मस्तिष्क केना स्वच्छ हेतनि, हुनकर आत्माके शुद्धि केना हेतनि, ताहिपर हम विशेष रूपसँ बात केलहुँ हेँ। तऽ अपने सब वीडियोके अवश्य शेयर करब। धन्यवाद।